मतलब सामान सब खत्म भेल जा रहल है। एकर कहे के मतलब वएह भेलै कि माल सब खत्म भेल जा रहल है। पड़ोसी के खेत में देखियौ निश्चिंत से बकरी राहरि खा रहल है। ए ई रंडवा केना है? एकरा तो ऑलरेडी है रंडवा, तो हम ही सब है, ई रंडवा नहीं है। करवा चौथ में मुंह मीठा करे के जोगाड़ लऽ के आबि रहल है, देख रहल छियै। एहि जगह पर शूट कयल जेतै रील। जय मिथिला, हर हर महादेव। तो केहन छी अहाँ सब? आशा कऽ रहल छी बढ़िया से आब। तऽ स्वागत यऽ आइ के प्यारा से ब्लॉग में। शुरुआत करै छी प्यारा सा धूप के साथ। जेना ई धूप चमकि रहल छै ओनाहिए अहूँ सबके जीवन चमकैत रहए, बस एतबे कामना करै छी सूर्यदेव से। अभी बांध पर लऽ कऽ चलि आयल छी। शुरुआत करै छी आइ के ब्लॉग के। सब्सक्राइब नहि केलियै तऽ सब्सक्राइब कऽ देबै, अगर फेसबुक पर देख रहल छी तऽ पेज के फॉलो कऽ देबै। तऽ चलू चलै छी अपन बसंती और निकलि गेल छी दूध लए। अभी चलि आयल छियै दूध लै लए पुरना घरारी पर। और दूध लै से पहिले जा रहल छी हमसब करवा चौथ स्पेशल रील शूट करै लए। तऽ ब्लॉग से पहिले अहाँ सबके रील मिलिए जायत, जाकऽ एक बेर ओहो देख लेब। नहि देखने रहब तऽ नहि देख लेने हैब तऽ कोनो बाते नहि। चलू पहिले अभी रील शूट करै छी। यहाँ लोकेशन खोजि लेलियै और देखियौ लोकेशन, एहि जगह पर शूट कयल जेतै रील। एतऽ क्वालिटी कनि बढ़िआँ आबि रहल है। तऽ बहुत देर खोजलाके बाद मिललै तब एहि जगह पर रील शूट करै छी। कनि हम और एनी अविनाश दुनू आदमी मिलकऽ आब ओतऽ रील शूट करै छी और ओहिके बाद मिलै छी। फाइनली हमरा सबके शूट भऽ गेलै कम्प्लीट। आब जाइ छी एडिट कऽ कऽ अपलोड करै लए। फाइनली दूध लऽ लेलियै, आब जा रहल छी घर, मिलै छी अगाड़ी से। चलि एलियै खेत और हाथ में देख रहल छै की सब है। तऽ जा रहल छी अभी हरियरी कटे लए। चलू देखबै छी कतऽ है हरियरी के खेत। देखियौ बाढ़ि के पानि घटला के बाद खेत के हाल। एहि सब में पूरा में जनेर छलै, पूरा आब कटि गेलै, सूखि गेलै। ऊख के हाल देखियौ, पूरा गिर पड़ल है। अखनियो पानि थाल हेबे है। अपन हरियरी के हाल देखियौ की भऽ गेल, पूरा गिर उड़ गेल है। जतेक बड़का छलै ने सबके पहिलिते काटि लेने छलियै और ताहिके बाद कहलियै धार में काटब। धार में छलै हरियरी, के तऽ पूरा खत्म भऽ गेलै। देख रहल छियै पूरा खेत खत्म के तऽ पूरा खत्म भऽ गेलै। देख रहल छियै पूरा खेत खत्म भऽ गेल। एहि सबमे पूरा में छलै आ ई कात ई बिया लए रहि गेलै। कहलियै धार में कटबै, आब आब तऽ बाढ़ि औतै नहि, लेकिन बाढ़ि आबि कऽ पूरा नाश कऽ देलकै। सिया देख रहल छियै एतबे बचल है, तऽ ई पूरा काटि लै छियै और काल्हि से देखल जेतै धार में कटल जेतै कि नहि। एहि पूरा एहि तरह से पूरा लेढ़ा गेल है उम्हरो कटेलै, लेकिन हमरा से पहिले लोके सब देख रहल छै पूरा काटि काटि कऽ लऽ गेल है। तऽ भगवान ओकरा भला करो, भला सुनि लेलियै अहाँ सब, भला नहि कहलियै, भाला करो, ओहो बड़का वाला, एतेक नमहर कि सीधे आर पार भऽ जाय छै। पूरा ही काटि लेने बाढ़ि छलै, बाढ़ि के चक्कर में कोई धार में नहि गेलै तऽ सबटा काटि लेलकै। आब काते काते रहि गेलै, तऽ जे है सबटा हम काटि लै छी। ताहिके बाद तब सबटा काटि लै छी, ताहिके बाद मिलै छी। तऽ फाइनली पूरा काटि लेलियै और ओतऽ जाकऽ पूरा बोझ पर बैठा देने छियै। और देख रहल छियै पूरा काटि लेलियै। अभी घेरा के काम करतै, अब एहिमे से फेर निकलतै तऽ फेर काटल जेतै। अभी फटाफट बोझ बन्है छी। फाइनली बोझ बान्हि लेलियै, लेकिन देखियौ अपन तऽ एम्हर छलै जनेर और पड़ोसी के खेत में देखियौ निश्चिंत से बकरी राहरि खा रहल है। बकरी वाला के कोनो धैन फिकर नहि, आराम से घेरा है, चारू तरफ से देख रहल छियै तार से घेरल है। अब एहिमे बकरी घुसा देने है, ओ ककरो खाए है कोई टेंशन नहीं। एकदम देखियौ राहरि कते नीक है और एहिमे बकरी छोड़ि देने है। और देखियौ बकरी की करि रहल छै, पूरा राहरि खाए। ओहो एगो बकरी खा रहल है और एगो बकरी या देखियौ पूरा राहरि खा रहल है और निश्चिंत से छोड़ि देने। खेत वाला के पता रहतै ताहिके बाद ने कुछ आबि कऽ करतै, तब तक बुझे है नहि है, छोड़ि दै छियै बिंदास चरा रहल छी, कोन टेंशन। तऽ एहि तरह से गाम में लापरवाही चले है। छियै खेत में तब तक साइड रहत, नहि छियै आजाद से छोड़ि देत, काटि लेत, तोड़ि देत, फोड़ि देत, कुछ कऽ देत, कुछ नहि कऽ सकै छियै। तऽ चलू मिलै छी अगाड़ी। अभी शाम के भऽ रहल है 4:30 और हम सब निकलि रहल छियै कतौ। देखियौ के सब छै और जा रहल छी कतऽ ओ हमरा खुद नहि पता है, तऽ अहाँ की की बताउ। तऽ चलू चलै छी। पहुँच गेलियै। बाकी हमरा पता रहै कि एही जगह पर अबैके छलै तब तऽ हम नहि अयती, लेकिन जब पुल पार भऽ गेलियै तब कहै कि एतऽ जा रहल छी। और देखियौ एहि जगह पर भीड़, अभी ट्रक आबि रहल है एका से और एम्हर ट्रैक्टर, और जाम फंसि गेल है भारी। बाकी आए है करवा चौथ, तो सब अपन अपन चांद चांदनी के खोज में लागल है। बाकी हमरा एहि सबसे कोनो दूर दूर तक वास्ता नहीं है। बाकी एगो देखियौ सामान खरीदे में व्यस्त है ओतऽ, और एगो गेले ओम्हर। एम्हर ट्रक है वो ढलान पर है, और एक आध ट्रैक्टर एगो ओवरलोड है पूरा। और उम्हर देखियौ पूरा जाम। और आइयो लागल है बाजार पूरा। आई चांद चांदनी के लऽ कऽ बाजार बहुत मंदा चलि रहल है, हटिया में कमी है। कैला आइ है करवा चौथ, तऽ सब एते करवा चौथ केने एहि दुआरे भीड़ बहुत ज्यादा कम। और देखियौ धीरे धीरे ट्रक आबि रहल है नीचा, आ गाड़ी कतऽ लगौने देखियौ ने। कनियो अगर ब्रेक फेल हेतै तऽ बुझाय रौंदने चलि जेतै, लेकिन कोनो ओकरा सबके डरे भर नहि। एकदम गाड़ी लोड ओहो है, ताहिके बावजूद ढलान पर है। तब देखियौ गाड़ी मोटरसाइकिल लऽ जाकऽ मौत के मुंह से टक से वापस अबै के कोशिश कर रहल। देखे छियै जाम में की होइ है। और कनी कनी के बात लए देख रहल छै जाम फसल है। ओ बाइक वाला देख रहल छै, ओ बिना मतलब के ट्रक के गाड़ी में ओ जे एहि साइड चलि एतै तऽ जामे हटि जेतै। देखियौ ट्रक सामने और एम्हर ट्रैक्टर, जाम एतऽ फसतै खतरनाक। देखियौ दुनू के सामने में मेल शुरू भऽ गेलै। ओट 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 ओट। और ये देखियौ बाइक एकदम नजदीक लागल है और जगह में भऽ चुकल है पूरा कमी, आ गाड़ियो टेम्पू उम्पू पूरा लागल है। ओहो में ट्रैक्टर पर रॉड लादल है आ वो चढ़ान है। कनियो मिस्टेक हेतै कतेक बड़का हादसा भऽ सकैए तऽ सोचि नहि सकै छियै। और पूरा भरल है, देख रहल छै आदमी, चारू तरफ आदमी भरल है। कनियो मिस्टेक हेतै तऽ बहुत बड़ा हादसा भऽ सकैए। और डाइवर्सन तऽ कुछ नहि। अब धीरे धीरे जाम छूटि रहल है। बाकी गाड़ी अखन बाल बाल बचि गेलै, कनिये लए सटि जेतै। और एम्हर देखो ट्रैक्टर चढ़ि रहल है ढलान पर। और पूरा रॉड लादल है, कनियो मिस्टेक हेतै तऽ बुझि सकै छी कतेक बड़का हादसा भऽ जेतै। और हम सब छी अखन हटिया पर। फाइनली ट्रैक्टर चढ़ि गेलै, भऽ गेलै हादसा। देखियौ ओतऽ आइसक्रीम वाला में सटा देलकै ट्रक, पूरा फंसि गेलै। कहि रहल छलियै, कहि रहल छलियै, कहि रहल छलियै लागि जेतै लागि जेतै, लगा देबे टा केलकै। बाकी भीड़ो एते है ने, रोड देखियौ कतबे चौड़ा है। एहिमे ट्रक एनाइ जेनाइ बहुत। फाइनली आइसक्रीम वाला के ओ बक्सा जे छलै ओ छूटि गेलै, नहि तऽ अभिये घसटा जेतै बहुत दूर तक। और भीड़ देखियौ हे हे। देख रहल छियै एकरा सबके कोनो काम धंधा नहि मिले है तऽ हटिया बजरिया बौआ रहल। एगो कतऽ है? एगो देखियौ यार टाइम पास कर रहल यऽ। ई रंडवा सब अखन करवा चौथ के फिराक में है, चांदनी के खोज रहल है। चांद तऽ एतऽ है, अब चांदनी कतऽ करवा चौथ कर रहल यऽ पता नहि। रंडवा आबि रहल है, आबि रहल है। बुझा रहल है गुड़ चोरा के आबि रहल है। करवा चौथ में मुंह मीठा करे के जोगाड़ लऽ के आबि रहल है। देख रहल छै, बस इएह रहि गेल है, इएह रहि गेल है, व्रत तोड़े के जोगाड़ में लागल है। हम सब की जाने के लिए कि इएह कारण से ई हटिया आबि रहल है, व्रत खोले के लेल मिठ्ठा खोजे लगल छल। ए ई रंडवा केना है? एकरा तऽ ऑलरेडी है रंडवा, तऽ हम ही सब है, ई रंडवा नहीं है। कोनो एंगल से रंडवा लागे नहीं रहले, पूरा मुंह कान एकदम फेशियल वेशियल करा के आले। कनी हाट घूमि लै छी, देखै छियै की सब है हाट पर। बाकी सामान सब बहुत कम है। मोबाइल के एक बजरा दऽ देलियै, बाल बाल बचि चुकल। देख रहल छियै ई दुनू रंडवा अगाड़ी अगाड़ी जा रहल ये। देखै छियै कतऽ जाइ है, पछाड़ी पछाड़ी हम जा रहल छी। कतऽ है चांदनी, कतऽ है चांद? पछाड़ी पछाड़ी घूमि रहल है, कतऽ है कतऽ? बाकी ओहि दिन के अपेक्षा ने देख रहल छियै सूपा कुछ ज्यादा बिका रहल है। बाकी एहि साइड में पथिया छलै, ओ पूरा खत्म भऽ चुकल है। फाइनली हाट भऽ रहल है खत्म धीरे धीरे और पूरा अंधेरा देख रहल छियै भेल जा रहल है। बाकी एज को काम फ्लॉप रहलै, जे चीज लए एलियै ओ भेलै ने। तभी और अगाड़ी कतऽ चलै छी ओ देखबै छी अगाड़ी। फाइनली यार हाट के पूरा भीड़ खत्म भऽ चुकल है। देख रहल छियै सब धीरे धीरे खाली भऽ रहल है। मतलब सामान सब खत्म भेल जा रहल है। एकर कहै के मतलब वएह भेलै कि माल सब खत्म भेल जा रहल है। अभी हम सब जा रहल छी घर। देख रहल छियै गाड़ी निकलि चुकल है। तऽ मिलै छी नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लेल बाय बाय।